की बात जे आइ घरमे बैस कऽ शराब पी रहल छी और एना की आइ घर दुआर सुनसनाटा लागि रहल छै कोई बात छै की खैर ई सब बात छोड़ू पता या हम बजरंगबली के मंदिर गेल छलियै और हुनका से मन्नत मंगलियै हम। हम तो मन्नत में खाली यह मांगे छियै कि हे बजरंगबली बाबा जे भी कष्ट संकट रहे ना सब हमरा ऊपर आवे, हमर पति के ऊपर नहीं। हमर मनोकामना पूरा करिए तू, पूरा करिए। और हमर मनोकामना जे पूरा होते ना तो हम बजरंगबली जी के झंडा चढ़ेबै, यह मन्नत मांगलिए। हमर पति के ऊपर कहियो कोई संकट नहीं आवे, कोई संकट नहीं। हमर बात के कुछ जवाब नहीं दऽ रहल छी और बस शराब पे शराब पिए जा रहल छी। आखिर की बात जते शराब पी रहल छियै? बहुत दिन के बाद आइ पिए के मौका, बहुत दिन के बाद। अरे अहाँ तऽ एते ने शराब पीने छी कि चलि नहि पाबै छी अहाँ। दूर भऽ जाओ हमरा नजरसँ, दूर भऽ जाओ। आइ तक हमरा आँखिमे काली पड़लै बहिन कतौ और हमरा नजर के पीछे एते खेल वेल करे जाइ छलै। अरे हम की केलिए से, की केलिए जे अहाँके एहन बूढ़ी आँखनी हमरा पे गुस्सा? तोरा की ने सुख सुविधा हम देलहुँ, तोरा रानी बना के रखलहुँ, कोनो तोरा दिक्कत नहीं देलहुँ एहि घरमे, और तू एते बड़का छलबाजी हमरा साथ? छलबाजी? एते बड़का की अहाँ बाजि रहल छी? अहाँ की बजै छी कनिको समझ में आबै या? हाँ? हमर नाम के सिंदूर अपना मांग में भरि कऽ, हमर नाम के मंगलसूत्र अपना गला में पहिर कऽ और इश्क कोनो और मर्द के साथ? छी, कहियो सोचो नहीं सकै छी हम। सही में कहै छै, सही में लोग कहै छै, सही में लोग कहै छै कि औरत के तिरिया चरित्र दैबो न जाने। आइ तक हम तोरा देवी समझलहुँ, लेकिन तू ई देवी के भेष में काली नागिन बनि कऽ हमरे डसैत आबै छलै हन। अरे की बात अहाँ कहि रहल छी, हमरा तऽ कुछ भी समझ में नहीं आ रहल। आखिर अहाँ के भऽ की गेल, की भऽ गेल, की उल्टा सीधा बजै छी अहाँ जे आइ तक हमरा से ऊँची आवाज में बात नहीं करे वाला से है? अगर कोनो आदमी अगर हमरा किछु कहिते तऽ हम ओ बात के अनदेखा कऽ दैतहुँ, अनसुना कऽ दैतहुँ, लेकिन अपन आँखि के देखल और अपन कान के सुनल चीज के हम कहियो अनदेखा नहीं करै छियै। कहै छी छोड़ू, एहिसँ तू कहाँ पहिले छै? जे तोरा साथ हम ओ करिए जे एक हैवान हैवानियत पर हम उतरि जइयो तोरा साथ, ओहिसँ पहिले तू ई घर छोड़ि कऽ सदा सदा के लेल एतऽसँ। हे भगवान, हम ई घर छोड़ कऽ अरे कखनो ना कहाँ जेबै और किया जेबै? ई घर हमरा खातिर ना मंदिर समान छै और हमर पति हमरा खातिर देवता, और भला अपन मंदिर के अपन देवता के छोड़ कऽ हम कहाँ जाओ? हे भगवान, ई ले, ई ले बैग और निकल जो एतऽसँ। और सुन, आइ के बाद हमरा लग अबै के कोशिश नहीं करिहे। हम समझब कि तू मरि गेले, तू चलि गेले हमर जिंदगी सँ। हमरा अपना हालात में जिया दे। एहन बेवफा औरत, एहन बेवफा औरत जे कि हमरा साथ एते बड़का धोखेबाजी केलकै, ओकर एहि घर में कोनो जगह नहीं, कोनो जगह नहीं। चल निकाल, निकाल। तो ठीक छै, जब अहाँ यहाँ में खुश छी कि हमारे घर से निकल जा तो निकल जाए छी अहाँ के घर से। आखिर कब तक, कब तक औरत सीता बनकर अग्नि परीक्षा दे रहते, कब तक? आखिर राम जी किया नहीं दलखिन अग्नि परीक्षा, किया ना हर मर्द है अग्नि परीक्षा? कोई गलती के बिना वजह हमरा एते सुना रहल छी, एते उल्टा सीधा कहि रहल छी, जेकि आइ तक कुछ नहीं कहने। तो ठीक छै, अहाँके इएह में खुशी है ना कि हम एहि घर से निकल जाओ। अहाँके खुशी के खातिर हम अहाँके घरो छोड़ला तैयार छी। बस अहाँ खुश रहब, अहाँ खुश रहब। लेकिन एकटा बात कान खोल के सुन लिअ, आइ जे अहाँ कहि रहल छी ना, जहिया सच्चाई पता चलत तहिया बहुत पछतावा होत अहाँके, बहुत पछतावा होत। और अहाँ खुद हमरा पास अयबै, हमरा पास। अपन जिंदगी में अहाँ खुश रहब। जा रहल छी हम, जा रहल छी। हे भगवान, ई हम केहन सपना देखली हन। आइ तक हम एहन सपना नहीं देखै छली और एते डरावना सपना। सपना में हम देखली हन कि हमर ननद जे छै खूब कानि रहल यऽ, खूब चिचिया चिचिया कऽ और कहै छै भौजी भौजी आउ आउ भौजी हमरा लऽ चलू। लेकिन एहन एहन सपना आखिर हमरा किया एतै? एहन तऽ नहि कोनो बात छै कि हमर ननद पर कोनो तरह के बात, कोनो तरह के मुसीबत के पहाड़ टूटले जाहिके कारण एहन सपना हमरा आयल। हे भगवान। फोफी, अरे फोफी अहाँ कखन एलियै? आँय? भौजी। अरे नहि कानू, अरे किया कानै छी अहाँ? आँय? अहाँ कखन एलियै? एको बेर हमरा कहबो नहि केलियै कि हम भौजी आबि रहली हन। आँय? भौजी अहाँ सुतल छलियै ताहि दुआरे अहाँके नहि जगेलहुँ हन हम। ओहो, तऽ हम सुतल छलियै तऽ अहाँ नहि जगेलियै। आ पाहुन जे छै अहाँके दऽ कऽ गाड़ीसँ छोड़ि कऽ गेल हैत ने? नहि भौजी, नहि आयल छलखिन अपने। अरे एथिन केना, कियाकि कहाँ ओ आलीशान बंगलामे रहै छथिन। हाँ, हम हुनका जे छै हमरा बराबरीमे केना हेतै? कहाँ ई झोपड़ी, आँय, एहि झोपड़ीमे केना ओ एथिन आ केना हमरा ओहिठाम रहथिन? ताहि दुआरे जे छै ओ अहाँके छोड़ि कऽ चलि गेलखिन ने। छोड़ू, नहि आयल छलखिन ओ। छोड़े नहि एलखिन? अरे तऽ अहाँ अकेले एलियै? आँय? हाँ, हम अकेले एलहुँ। अरे केहन बात अहाँ बजै छी। ओतऽ बैसू, ओतऽ बैसू। अरे अहाँके छोड़े ला नहि एलखिन, अहाँ अकेले एलियै, अहाँ कानि रहलियै। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया फोफी, आखिर की बात छै बताउ। भौजी अब न वो घर हमरा हमेशा हमेशा के खातिर छूट गेल। अहाँके पाहुन हमरा घर से निकालि देलखिन। हे भगवान, केहन बात बाजै छी फोफी। सही कहै छी भौजी। एना केना पाहुन अहाँके छोड़ि सकै छथिन? आँय? अरे जीवन भर के साथ निभावे के कसम खेने छलखिन, और एना अहाँके केना छोड़ि देथिन? आँय भौजी, पता नहीं उनका के की कह देलकै, कहाँ की देखलखिन नहीं देखलखिन हमरा नहीं पता, पर चुनालाल जइया ना। अरे हाँ, हम चुनालाल बउआ हमरा एक दिन मिलल छलखिन। ओकरा मदद के लिए हम ओकरा दवाई देवे करबेली। हमरा बचपन है वह सब के बारे में उनका कुछ पता चले या कहीं के देखलकै, ताहि के कारण हमरा गलत सलत कह के घर से निकालि देलक। कहलक कि घर में दोबारा कहियो नहीं आइया। ओ तो हुनका मन में जे छै गलत फहमी भऽ गेल ना कि अहाँ चुनालाल के जे छै मदद के लिए ना। हमरा कहने रहथिन चुनालाल कि देखियो आइ हमरा फोफी मिलल छल आ हमरा जे छै बड़ बीमारी में वो हमरा सबटा इलाज बारी करवा देलक, लेकिन अहाँ ई तऽ गलत नहि केलियै। अरे केकरो अहाँ बेसहारा के सहारा दिलियै तऽ एहिमे गलत कोन बात के छै? आँय? आ एहि बात के जे छै पाहुन ओते बड़का बात के बतम्बर बना देलखिन और अहाँ के से जे छै लड़ाई झगड़ा कऽ कऽ ओतऽ भेज देलक। आँय? भौजी हम हुनका समझा नहि पेलियै, हम की करू आब? अरे अहाँ नहि समझलियै तऽ हम समझेबै, अहाँ चिंता कथी लए करै छी? हैं? कहै छै जहन इंसान के मन में गलत फहमी भऽ जाइ छै तऽ केकरो नहि सुनै छै, अपनो तक के नहि सुनै छै। लेकिन कोई कोई इंसान एहन होइ छै जे अगर गलत के साबित सही करै छै ना तऽ ओ सही रास्ता पर चलि आबै छै। अहाँ चिंता नहि करू, चिंता नहि करू। कहाँ छै? इएह छथिन। फोफी, फोफी, हमरा पता चलल हन, हमर कनिया कहलकै कि एना एना बात फोफी के देखलियै आबै। की बात, किया एलियै अहाँ सासुर से? कोनो बात भऽ गेलै की? अरे की बताउ बौआ। की भेलै भौजी? अरे कहू। अहाँ के जे मदद केलखिन ओकर जे छै पाहुन गलत समझ लेलखिन और ताहि के कारण हमर ननद के जे छै आइ घर से बेघर कऽ देलखिन हन। और देखियो आइ जे छै हमर फूफी कते कानि रहलखिन हन। जाहि कनिया से एक मिनट के लिए दूर नहि रहै छलखिन हमर पाहुन, तकरा आइ अपना घर से निकालि देलखिन। देखियो आइ हमर फूफी के दशा देख लियो। जरूर हुनका कोनो गलत फहमी भेल हेतै, ताहिके कारण एना केलकै हन। वएह तऽ हम समझ आइ हमरा खातिर फोपी के घर उजड़ि जेतै, इहो केना भऽ सकैया? केना भऽ सकैया? हँ, आइ हमरा तऽ किछु बेचारी देबो नहि केलै। हँ, एगो दवाइ दियो करा देलक ई अपना पैसा के, एतबे ने। वएह बात तऽ हम अब एहि खातिर घर से निकालि देतै, एते अथी भऽ जेतै। अरे पढ़ल लिखल होते हुए पाहुन के एक रत्ती दिमाग नहीं छ। आँय? अरे मूर्ख रहे छै तऽ बुझै छै ओकरा दिमाग नहीं छै। आँय? बुझियौ पढ़ल लिखल होते हुए भी एहन मूर्ख वाला काम केलखिन हँ। आँय? आब की होतै? खैर भौजी, अहाँ सब घबराउ नहि, हम अखन के अखन जाइ छियै हिनका सासुर आ हिनका घरवाला के सबटा बात बतेबै। हमरा खातिर घर उजरलै ना, आ हम ही एकरा घर बसेबै, हम ही घर बसेबै। हम अखन के अखन जाइ छी। मालिक, एक आदमी मिले ला ले मालिक। मालिक, एक आदमी मिले ला ले मालिक। साहेब, साहेब, हमरा बारे में अहाँ नहीं जानैत हैब, हम अहाँके परिचय अपन बारे में बतबै छी। बस परिचय बताबऽ के कोनो जरूरत नहीं छै, कियाकि जे हमरा लग अबै छै ओकर परिचय हम पहिले जानि लै छियै, तब ओ हमरा तक पहुँच पबै छै। तोरा भी अगर तोहरा अपन परिचय जानऽ के छौ तऽ हम बता दै छियै। तू एगो एहन मर्द छही जे एहि समय दू दू गो औरत के फंसेने छही। एक अपन औरत के तू धोखा दऽ रहली हन, दोसर एहि घर के रानी के फंसा कऽ तू चाहै छी हम बादशाह बनी, लेकिन तू मूर्ख छही। तोरा ई सोचबाक चाही कि जे औरत अपन मर्द के नहीं भेलै ओ औरत तोहर की हेतौ। औरत के तिरिया चरित्र दैबो न जाने, सही में कहावत छै, सही में। बस करू साहेब, बहुत बाजि लेलहुँ अहाँ, आब हमरो किछु बाजैके इजाजत देबै अहाँ? अरे जाहि औरत के बारे में एते आरोप लगा रहल छियै ने, ओ औरत तऽ साक्षात लक्ष्मी छथुन, देवी छथुन, देवी। अरे हमहूँ ओहि औरत के देवी ही समझै छलहुँ, लेकिन हम नहि समझलहुँ कि कहिया ओ जाकऽ डाकनी बनि जायत। साहेब, अखन अहाँ अहंकार में चूर छी, जब अहंकार से बाहर एबै ने साहेब, तकर बाद पूरा सच्चाई अहाँके पता चलि जायत, आ सच्चाई पता जखने चलि जायत तखने अहाँ जरूर अपनेबै हुनका, जरूर अपनेबै। सारा सच्चाई हमरा पता लागि चुकल छै कि अहाँ साथ ओकरा कोन रिश्ता छै, और अहाँ की सोचि कऽ ओकरा अपना घरमे रखलियै? इएह सोचि कऽ रखलियै ने कि घरके बेच बिकिन कऽ धन दौलत सारा चीज एक दिन लऽ कऽ अहाँके हाथमे सौंप देत और अहाँ खाकपति से एक दिन करोड़पति बनि जेबै। लेकिन अहाँ भूल कऽ रहल छी ओहि औरतके राखि कऽ, जे औरत, जाहि औरतके हम एते सुख सुविधा देलहुँ, जब ओ हमर नहि भेल तऽ की गारंटी कि ओ अहाँके हैत कि नहि हैत? देखू साहेब, बहुत गलत बात बाजि रहल छी अहाँ। अरे भगवान हमरा जतबे देने यऽ ने, ओतबेमे बहुते खुश छी। एक तऽ ओ बेचारी हमरा मदद केलखुन, आ तकर बाद हुनका लगा के हमरा फंसा रहल छी, हुनका घर से बाहर कऽ देलियै। सुन, ओकरा बारे में ज्यादा हमरा नो कोनो सफाई दै के तोरा जरूरत नहीं छौ, कियाकि ओकर नाम तक हम लै लए नहीं चाहै छी, ओकर नाम से हम नफरत करै छी, नाम से। देखू साहेब, अहाँके हाथ जोड़ै छी, जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि के आ हुनका अपना लियौ, अहाँ अपना लियौ। औरत घर के इज्जत होइ छै। औरत जब तक चौखट के अंदर रहै छै तब तक ओ देवी रहै छै, आ जब ओ औरत चौखट के पार भऽ जाइ छै तऽ नहि जानि ई समाज भी ओकरा कई नामसँ उपनाम दै छै। जब ओकरा समाज नहि एक्सेप्ट करै छै तऽ हम ओकरा केना अपना घरमे शरण दऽ सकै छी? देखियौ साहेब, बात बुझैके कोशिश करियौ। अरे गलत नहि छथुन, गलत नहि छथुन, अहाँ बना रहल छियै हुनका गलत। गलत नहि छै? हाँ। अरे एक औरत दोसर मर्द के साथ में रहै छै और ओ गलत नहि छै? तू हमरा समझा रहल छै की गलत और की सही होइ छै? ओकरा सारा सुख सुविधा देलहुँ, कोनो चीजके आइ तक कमी नहि देलहुँ, और उ हमरा साथ एते बड़का धोखेबाजी। अरे कोनो बात छलै तऽ अपना घरवालाके कहि कऽ औरत जाइ छै, लेकिन नहि, आइ तक हमरा कोनो बात नहि कहलक। हर हमेशा हमरा साथ छलबाजी करैत रहल, झूठ बजैत रहल, गुमराह करैत रहल, और हर हमेशा ओ तोरा साथ दैत रहलो। ताहि दुआरे ओकर एहि घरमे कोनो जगह नहि छै। और जो तू जिंदगी भरिके लेल ओकरा अपना पास रखिहे। देखू साहेब, झूनालाल, हम तऽ एकरा लऽ कऽ एतऽसँ चलि जो। चल। ठीक छै साहेब, हम जाइत जाइत एक बात अहाँके कहि रहल छी। निकल। अहाँके जाहि दिन सच्चाई पता चलत ना, ओहि दिन जरूर एबै अपनाबै लए, जरूर एबै। जे नामसँ हम नफरत करै छी, बेर बेर उएह नाम हमरा आबि कऽ लोक सुनाबैए, बेर बेर। कहलहुँ फोफी दाइ, अहाँ हमर उजरल घर बसा देली। भगवान भगवतीके कृपा होतै तऽ अहूँके घर बसि जायत। भैयाके अहाँके भेजली यऽ, जरूर पाहुन मानथिन हुनकर बात, किया नहि मानतै? आँय, आबि गेलियै? की कहलखुन पाहुन? अरे की कहथुन, ओ तऽ नाशा पानीमे एते नहि धूत छथिन कि कोनो बात सुनैके राजिए नहि छै। फोफी प्रति एते ने नफरत है कन हुनका दिलमे कि हुनका नामे सुनि के चीढ़ आबै छै। की बताबू अहाँके, हम तऽ सारा बात बतेलियै, लेकिन ओ हमर बातके कोनो मोजर नहि, हमरा धुतकारि के भगा देलक। हम चलि एलियै दोबारा। आइयो तनी अहाँके बात मानलक, फोफी दाइ कहलखिन तनी फोफी दाइके बात मानलखिन, तऽ ई केकर बात मानतै? मलकिनी, ये मलकिनी, मलकिनी, मलकिनी। झुनालाल, अहाँ एक्सीडेंट भऽ गेलै। एक्सीडेंट भऽ गेलै? हाँ। केकर? मालिक के। अरे हम तऽ अभिये एबे केलियै हुनका घर पर से, केहन सुन्दर छलखुन, केना एकाएक एक्सीडेंट भऽ गेलै? ये बहुते कुन भऽ छै, बगले में छै। बगले में छै? हाँ, ये हमर बगले दुल्हा के छै। एक्सीडेंट भऽ गेलै, हमर दुल्हा के। हे चलू ने जल्दी झुनालाल, चल जल्दी। कहाँ छथिन अपने? हमर मन कहै छल।